हमरे से लड़ैत रहै छै बिना मतलब के सब दिन के लड़ैत रहे बिना मतलब के काहे खटखट काहे खटखट करैत रहैया केहनो का खाना बना कऽ धऽ देबै तऽ ई नहि अच्छा बनलो आइ उ नहि अच्छा बनलो सब दिन दूसरे करैत रहै छै कमाय ला में घून धऽ लै छै आ खाय ला में कतौ बढ़िया बढ़िया बना कऽ दिए हम कतऽ से बना कऽ दिए आ तहि लागी रहतो लड़ैत सब दिन के कनिया हाँ कथी ने बाबूजी कथी ला बड़बड़ाइ छी एते कथी ला बड़बड़ाइ छनि बाबूजी हिनकर बेटा के की चाल छै से नहि देखै छथिन हमेशा खाली लड़िते रहैया हमरा से ज्यादा लड़ाइ झगड़ा कथी ला करै छी अरे लड़ाइ झगड़ा करे से लोग अच्छा कहत हम लड़ाई झगड़ा करै छनि बाबूजी हिनकर बेटा जे लड़ाई देखत झगड़ा जे करैत रहै सुनत छै ओ दुसबे करत अहाँके एते बात अपना बेटा के किया नहि समझाबै छियै अरे ओकरो समझेबै अहों के कहै छी मानि जाओ अरे झगड़ा लड़ाइ करे से घर में लक्ष्मी के बास नहि होइ छै बुझलियै ओकरा हम समझा देबै नहि कहब बुझलियै आ लड़ाइ झगड़ा नहि कहू अहाँ जाओ घर में खाना वाना तैयारी करू गन हम छौड़ा के समझा के अबै छी जाओ जाओ हम ई सब उठा लब जाओ जाओ साँझ पड़ि गेलै जाओ घर में देखू गन हम छौड़ा के समझा के अबै छी ठीक छै हम जाइ छियनि घर कारी भसिया हमर उजरे उजरे दूधबा रे जान रे जान उजरे उजरे दूधबा रे जान रे जान रतिया में खेबै दूध भतवा रे जान रे जान रतिया में खेबै दूध भतवा रे जान अखनी जे भैंसीके बैठ कऽ चरा रहलियै हन बुझलियै अरे हमर भैंसीके दूध जे है खूब गोंगियाइ है ओकरा जे खिचड़ी बना कऽ आदि गुड़ सबटा थकुचि कऽ खुबै छै घर पर बैठा कऽ जेबै खुट्टा पर बनबै धुआं लगेबै आ तब डोल भिड़ा कऽ दूधके गड़गड़ा कऽ गड़गड़ा कऽ दुहबै हँ आ दुनू प्राणी जे है दूधो बेचै छियै आ भरि पेट खेबो करै छियै तब ने जे दंदना के परिवार चलै है हम्म? माल जाल पोसला से बड़ा होइ है घर में बड़ा कैत आ एक पर एक जे है निक निक चीज खाइ छियै बुझलियै कि नहि बुझलियै माल जाल पोसला से हाँ बाबू अरे हमेशा कथी ला घर में झगड़ा करत रह से बोल केकरा से केकरा से लग रहा हो ए कनिया से कनिया इतने बड़बड़ाए कथी लाओ हैं गुस्सा में कथी लाओ रे ओकर तऽ माथा खराब भऽ गेलै हन एते करै छी घरमे तैयो नाव जस नहि है बुझला कि नहि बुझला अरे एना झगड़ा करे से लोग नीक कहतो से बता तू तऽ जे हमरा कपार में बिना मतलब के सटा देला केहन कहाँ से शादी कर देला कहियो पतरी नहीं खाई है आ हमेशा झंझ मंझ झंझ मंझ झगड़ा झांटी होते रहै है तो ओकरा अंदर हम अथी झाँकि के देखलियै कि ओ केहन है हम देखलियै सुंदर है कन हमरा बेटा के जोड़ी लागल है कह देलियौ रे तो ओकरा मन में अब की है से हम की जाने गेलियै से तू ही ना जाके पूछबही ओकरा से प्यार से समझा के बुझा के कि हाँ ये कथी के हमरा अहाँ के हमरा से तकलीफ है से बताओ खोल के की एते दिक्कत है? बदमाश औरत खाना भऽ पीना गेलै हन। मिलबे करे है सब चीज मिलबे करे है अब की दिक्कत है हमरा से तो तू ही ना कभी कि हम जेबै कहे ला ओकरा से बता एते उ बदमाश भऽ गेलै हन जे हमरा जे सएह नहि बुझैया ठीक से पति के की होइ है सेवा सत्कार से करै है हम्म? से तो तू ही ना पूछबही कि की दिक्कत है हमरा से से कहू। चरवाहा नहीं तऽ हमरा कथी संगे ला बर्ताव झगड़ा केने है। करै छी सर समय ठीक है घर पर जेबै ना तब ओकरा हम लड़ाई बतेबै झगड़ा करिहे जाके घर पे बुझल है देख लड़ाई झगड़ा करे से अच्छा नहीं कहतो झगड़ा नहीं करबै जाकऽ समझेबै बुझेबै हाँ शांति से बैठ के ओकरा प्यार से बुझाइए तू कि आखिर की दिक्कत है हमरा से से बताओ चली ना चला तऽ चला पहिले बतियाइए लै छियै बुझला कि नहि बुझला हे ई बता तू आबऽ धान समय एते समझलिए तैयो नहीं समझे जाके फिर झगड़ा कर लेते किया कानै छै दीदी खानो नहि तऽ महसू देखै छियै ने हमरा घरमे रोज रोज इहे ड्रामा होइ छै सब दिन के इहे ड्रामा है सबके घरमे होइ ना सबके घरमे होइ छै मुदा हमरा जैसन घर जे होइ छै ककरो घरमे नहि होइत होतै की भेल नहि देखै छियै केना कोइ नहि रहै छथिन जे नहि सब होइ छथिन ताहि से हमरा से लड़ाइ झगड़ा जे नहि केहनो खाना बना कऽ दऽ देब केहनो कुछ करब तऽ एना नहि कैले ओना नहि कैले लड़े के खाली बहाना चाहिए इंसान के जो हमरा जैसन घर भगवान करे दुश्मनों के नहीं दे लोग सासुर बसै छै तऽ ससुर ने दुल्हे के मुँह पर बसै छै कि दुल्हा नीक रहै छै तऽ लोक केहनो घरमे रहि जाइ छै मुदा जब दुल्हे खराब भऽ जाइ छै तऽ केहनो नीक सासुर जे छै से नरक बनि जाइ छै। अच्छा चुप छी, कथी ला कानै छी? भजन गबू श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में भिक्षान देही बेटी। कोई नहि छै घर पर। कोई नहि छै? नहि। बेटी, एते उदास अहाँ किया छी? की भेल? की कहू बाबा, जकरा भगवाने दुख दऽ कऽ भेज दै छथिन ओ केना खुश रहतै? आखिर की होइ है अहाँके? आँय, अहाँ खूब कानै छियै? आँय, की बात है कान? बाबा, हमरा जैसन दिन, हमरा जैसन मुसीबत तऽ भगवान दुश्मनो के नहि दी जेना हमरा देने यऽ। नहि समझलू बेटी। बाबा, एनी एक मुसीबत की मुसीबत? भैया में आ दीदी में खूब झगड़ा होइ छै, मेल नहि रहै छै एको रत्ती। कोनो बात हेतै ना, कोनो कारण हेतै। की मालूम, पूछे छै कोई तऽ कारण बतेबे है बाबा। करे है। केहनो का खाना बना दै छै तऽ हुनका अच्छा नहि लगै छै। कोन कनिको हमरा केनियो से भैया बस डांटे लगैया, मारे लगैया। कोनो काम करी तैयो, नहि करी तैयो हमेशा नजर पर चढ़ली रही हमरा। बेटी, बिना मतलब के हमरा एते हम दशा एगो करी। अहाँके जड़ी दै छी, बुझि गेलू? दवाइ दऽ रहल छी अहाँके। ओ दवाइ अहाँके देब, अहाँ ओकरा ग्रहण करबै तऽ अहाँके झगड़ा कहियो नहि हैत। दवाइ? हँ। ऐसन कोन दवाइ जे हम पीबै तऽ झगड़ा नहि होतै? बेटी, हम दऽ रहल छी अहाँके। देखथिन ले छै दीदी। अगर ई दवाइ अहाँ खेबै तऽ अहाँके कहियो नहि झगड़ा हैत आ दुनूके पति पत्नीके सम्बन्धमे अहाँके बहुत मेल रहत। अगर ऐसन बात छै बाबा, अहाँके पति बहुत मानत अहाँके। अगर ऐसन बात छै बाबा तऽ देथी, मुदा अखन तऽ हमरा पैसा उसा नहि यऽ। देखू बेटी, हम पैसा नहि लै छी। हम तऽ सिर्फ घर तोड़ै नहि छियै ककरो, घर जोड़ै छियै, बुझि गेलू? ठीक छै बाबा। हम फ्रीमे अहाँके देब दबाइ। ठीक बाबा। ई लिअ, ई दबाइ लिअ। अहाँके जखन जखन झगड़ा हैत, हाँ, दुनू प्राणीमे खटपट हैत कखनो, हाँ, तऽ अहाँ सोझे जी पर राखि लेब। हाँ। आ जी पर रखलाके बाद अहाँ मुँह बंद कऽ लेब। हाँ। अहाँके पति केतनो बाजत, केतनो बाजत, केतनो कुछ कहत, अहाँ मुँह खोलबे नहि करब। कखनो अहाँ मुँह नहि खोलब। देखबै ओ बाजि के चलि जेतै अपने। अगर अहाँ मुँह खोलि दै छियै तऽ ई दवाइके असर नहि करत, बुझलू? हाँ बाबा। तऽ अहाँ एहि बातके ध्यान देने रहब। ठीक छै बाबा। ठीक छै बेटी। आ चलि जेतै तब बोलि सकै छियै ने? हँ, जब चलि जायत तब बोलि सकै छी। तब अहाँ अकेलेमे कुछ भी बोलि सकै छी। ठीक बाबा। बाबा, अगर ठीक भऽ गेलनि तऽ हम हिनका केना शुक्रिया अदा करबै? हम फेर आयब एक हफ्ताके बाद। ठीक छै। एक हफ्ताके बाद अहाँके हम पूछब हम फेर। ठीक छै बाबा। तऽ जे हमरा दान दक्षिणा है, हिनका जब अयथिन तऽ हिनका जरूर देबनि कुछ। अच्छा, खाली ठीक। हमरा कनि घरवलाके मति ठीक कऽ देथिन बाबा। ठीक भऽ जेतै, सभटा ठीक भऽ जेतै। ठीक छै बाबा। ठीक, खुश रह, खुश रह, खुश रह। ठीक है बेटी, हम चलै छी। ठीक बाबा। श्री राम जानकी बैठे हैं। अगर बाबा के बात सच हो जतै तऽ समझै छियै कतेक बड़का बाबा कहलखिन। देखियौ, ई दवाइ छै ने, जी पर धऽ लेबे ला तखनी झगड़ा होतै तखन। भैया आयत ना तऽ बोलत ना, तखनी जी पर राखि लेबै जा आ बोलबे नहि करत। ठीके कहै छियै। कोइ कोइ बाबा तऽ नहि पता कोन भेषमे आबै छथिन। कहीं ठीक भऽ जाय ने, विश्वास कऽ कऽ। ठीक छै, हम पर देखै छियै। ये मोगिया गे, तू कथी झगड़ा लगा देले तू? आय, कथी बाबू लग बजल गे? बाज ना, देख। बाबा तऽ सब रंग दारिया झाड़ देबो, सब रंगदारी बुझला कि ना बुझला हे गे बाज ना अब मुंह में तो कह लगा हे बाप क्या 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 बाज ना तू बाज ना गे या नाम सनाम हमरा खातिर हमरा बाबू के कहै छल जे अन्ना है वो अन्ना है हैं बाज ना खरी के ये कतार दे छो कि ना हम आ नाम सना बैठ रहा है का घर जा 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 केहन आदमी है जा यहाँ से आ का फुसुर फुसुर बतिया तन हमरा बाऊ लंग ऐ अलार बाला जाय तो शरम विचार नहीं होई हो साय के खिस्सा कहत रही जा त हां आ बाबू के चुगली खो जा कहै छी का एहन ओहन है जानतियो कि तू एहन छह त शादी ब्याह तोरा सामने करतियो ई कमा खाता के कोई फायदा भेल हमरा सब चीज भरे पूरे छौ का आ तैयो में जब अब जब सोच रहल छै अब जब से ला शर्म होबे के बाज ना मुंह किया बंद केने छै साँझ पड़ गेलै तब जाके बरनी उठलकै हन ये के तो संस्कार ना तोरा हैं संस्कार नहीं हो भर दिन छला बैठल घर में सूता आ सान के तू बरनी अंगना में चला रहला बरनी नहीं अपने बाप मन कहे तो वो तो बात कहे तो मार डंटा से तो ठीक कर देती वहां रे के की आया की आया इधर आ इधर आओ तो बताबू छियो की बात है आय कनिया अब तोरा बात के उच्चारण दबाव नहीं दे हो कनिया सुधर गेलै बिल्कुल आब तू सुधर जो बड़बड़ नहीं कर कथी कहला देखे छी कनिया चुपचाप कते नीक आब घर में काम धंधा करे है एको बार बात के उतारा देलकौ एते बोलल ही जे से तऽ सहिए में कहै देखी कनिया आब कते सुधर गेलै कते नीक से काम धंधा करे आब एको घर में हर हर खटखट होय है हमेशा तू अथी सवाल जवाब करती जवाब दे तोरा से तऽ सहिए में कहै छहो काल्हो खिना ओते बात कहलियै तऽ एको बेर जवाब नहि देलकै हाँ आ एखनो एते बात कहलियै तैयो जवाब नहि देलकै ले लिए तो खाना बिस्कुट ले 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 खाना बिस्कुट है आओ कटे अच्छा ठीक है बाबू खेल कर ले खेल कर जो आइ के बाद जे है ना हम जे है नहि कनिया के कोनो बात कहबै सुनै छियै हाँ जो आइ दिन के बाद अहाँ से हम झगड़ा नहि करब बुझली आ जे जे काम है से दुनू प्राणी मिल के करब ओ। अहाँ के अपना के ला आब जे जे लाउ ना हम बाहर लै छी आइ लाउ ना हम बाहर लै छी जाउ ना नीक जकाँ खाना पीना पकाउ ना आ कोनो दिक्कत नहि है की सब खाए के मन है से कहू मुर्गा मछली आनि दू आइ नहीं कहू ना कहू ना नहीं रह दियौ खीरे बना लेबे जाइ छी तऽ बड़ा तारो नीके बात कहलियै खीर जे बना लेबै तऽ आरो मन रहतै मीठगर बुझलियै आ दुनू आदमी के जे है प्रेम आरो आगाँ बढ़तै ना जाइ छी खीरे बना लेबै। जा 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 बना खीर अजद बिहारी बाबा राम सिया राम प्रणाम बाबा खुश रहो खुश रहो आह, प्रणाम बाबा खुश रहो बाबा हाँ बेटी हम तऽ विश्वास नहि करै छलियनि कि बाबा एते नीक आदमी होथिन एते सच्चा होथिन हम तऽ कहै छलियै कि जेना आम बाबा होइ छनि तेना होथिन की मुदा बेटी दवाई के असर पड़लै बाबा हम तऽ दुइये खुराक खेलियै ताहिमे एते नीक असर पड़ि गेलै कि हमरा दुनू प्राणीमे लड़ाइयो झगड़ा नहि होइए आओर ततेक बढ़िआँ मेल रहैए दबाइ देने छलै हँ कथी के दबाइ हमरा आओर अहाँमे झगड़ा नहि होइ छलै हँ तऽ बाबा एलखिन तऽ दबाइ दऽ कऽ गेलखिन कि तखनी लड़ाइ तखनी तखनी अहाँ मुँहमे राखि लेब बुझलियै? बेटी हूँ ई कोनो दवाई नहि छलै ई कोनो दवाई नहि छल नहि जड़ी छल बुझलू तऽ कथी छलै अहाँ दुनू प्राणीमे जे खटपट होइ छलै हँ अहों बाजै छलियै अहाँके पतियो बाजै छल हँ हँ आ ओहिमे एको गोरा चुप रहै नहि छलियै हँ बाबा से दुनू तऽ गोरा छलै। बाजिते रहि जाइ छलियै हँ हँ तऽ झगड़ा लड़ाइ जखने भी हुए तऽ एक गोरा नहि एक गोरा चुप भऽ जाउ तब झगड़ा लड़ाइ नहि हैत हम्म ताहि दुआरे अहाँके हम ओ तऽ एक रुपैआमे जंजीरा नहि होइ दोकानमे हँ ओ अहाँके हम देने छलहुँ से जीप पर रखबै किया तऽ बाबाके जड़ी समझिके अहाँ परहेज करबे करबै हाँ बाबा तऽ ओहि दुआरे अहाँके देलहुँ से अहाँ ई लिअ खाउ आ परहेज करू ताकि अहाँके मुँह बन्द रहतै तऽ ई बाजतै अहाँ नहि बाजबै तऽ ई चुप भऽ जेतै ताहि दुआरे हम ई बात केलियै हे हँ दबाइ तऽ कनि दे ने कनि हमहूँ खा लै छी कि हमरा गुस्सा शान्त भऽ जायत दवाई नहीं छै, बाबा ने कहलखिन कि जलजीरा छलै। कुछो है, लेकिन गुस्सा तो तोरा शांत भऽ गेलौ ना।